दिन भरि हम घुमलियै लेकिन एकटा बच्चा जे छै से हमरा नजर नहि एलै आ नहि हाथ लगलै लेकिन आब तऽ राति बितलै सनासनी 11 बाजि रहल छै। हँ, 11 बाजि रहल छै राति। आब तऽ सब बच्चा हेतै कोइ घरमे, कोइ अङ्गनामे, कोइ छत पर सुतल हेतै आ अपना अपना बच्चाके सब माय बाप छोड़ि कऽ नीन्दसँ सुति जेतै। ओहीमे हमरा मौका मिलतै, आरामसँ बच्चाके उठेबै आ सबके जङ्गलमे आनि आनि कऽ आ किरनी निकालि लेबै। बस देखिए, आरामसँ छोड़बै नहि। लेलियै कि नहि हम छुरा? हँ, इएहसँ निकालबै बच्चाके किरनी। हँ, बस केनाहु कऽ जे छै, हमर तऽ टारगेट छै 10 दिनमे 20टा बच्चाके पुरबैके आ 20 गो बच्चाके किरनी निकालि कऽ अगर हम बेच दै छियै तऽ हम एकदम जे छै से करोड़पति भऽ जेबै। हँ, एकदम चुपसँ निकलै छियै, नहि तऽ जागि जेतै सब। के आबै छै? ओ तऽ कुत्ता आबै छलै, हमरा डर भऽ गेल जे कोइ आदमी आबै छै। बस केनाहु कऽ आब गाँवमे घुसै छियै। बच्चा तऽ आइ हम चोरा कऽ रखै छै। राति तऽ हमर छै, दिन छलै ओहि आदमी सबके जे एकोटा बच्चा हमरा हाथ नहि लगलै। आब राति छै तऽ हाथ तऽ लगबे करतै, लेकिन हम बच्चा चोरा कऽ रहबै आ क्लिनिक जे छै से निकालि कऽ रहबै। एन्ने छै का घर? अच्छा, ओहि अङ्गना जा छै। एकोटा आदमी नहि छै। बाहरमे एको गो बच्चा नहि छै सुतल। हमरा बुझाइ पड़ैया छत पर हेतै सुतल, किया तऽ गर्मीके महीना छै। अच्छा, माय बाप दुनू सुतल छै। अच्छा, यह बच्चा तऽ एनही कातमे छै। आरामसँ हमरा जे छै से लऽ कऽ गायब करैमे हमरा जे छै नीक हेतै, मौका मिललै। ये ये कहाँ गेलै सर सुतल? की भेलो भैया हो? भैया की भेलो? ए तो हाँ, की भेलो? हे, हे, भाग, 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 भाग। आगे देखे रहा, आगे से, आगे से। कहाँ? अच्छा, सर। अच्छा, किस? हाँ, के? के? हाँ, भैया इधर आओ। देखा भैया। देखा। देखा बच्चा तोड़नी के देखा। बच्चा तोड़नी। ऐ, हमर बच्चा उठे पकड़ो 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 एकरा। ई त केनी जो बुझाइ है हाँ अल्लाह रासिला बच्चा रासिला घर पर है कहाँ घर पर है ऐ, कहाँ से एला? भाग बे, भाग बे तू। रासिला भाग बे, भाग बे, रासिला भाग बे। भाग बे। आई होश में है ना ओ, भैया भैया देखा कथी निकालेगा बैग में से देखो। देखा बाप रे। यहाँ कत्ता से एकरा एकरा देखो एकरा देखो ठीक है कि नहीं एकरा देखो ठीक है ठीक है देखो चलो देख रहा। भाई इधर आ। एकरा देखो देखो ठीक है भैया साइड में भाई। हाँ ठीक है चलो भैया ठीक नहीं है आगे लकड़ी सिंहा के ना होता है क्या दुआ इधर भाई। भाग जाए है अच्छा निकाल लेगा अच्छा साथ में। अच्छा ठीक है ठीक है हम बता बता ही बता ठीक है बता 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 की बता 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 की केला। अरे पहले पूछे दियो ना लाओ ना हमर डंटा ए, रुक जा भैया डंटा लाओ ना रुक जा रुक जा भैया रुक जा। डंटा लाओ बता ना तो मार देता हूँ। बता बच्चा बड़ी सुने ला जल्दी बस बता बता पकड़ो पकड़ो मैं तो कौन से कच्चा दो छोड़ दो छोड़ दो बता कौन से कच्चा दो मार दो। हाँ छोड़ दियो बता छोड़ दियो पहले पूछे दियो पूछे जल्दी दियो बता जल्दी पूछे बता दियो पूछे दियो बात जल्दी बात हाँ बता जल्दी सच सच बता कत्ता खस्ता सरला कत्ता सच ससरला बता ना तो यार केना बताबै छी बता बताबै छी जल्दी बता बताबै कहाँ जल्दी बात बता जल्दी बता भैया देख ला इस अटका नहीं तो होगा तलवार कहाँ है? नहीं बत्ते बताइए है तलवार से सारा एके बार छपड़ देबो। भैया देखियो ना दुइये पंटा में सीधा भ बता जेतै जल्दी। पहले बता वाले बता बता जल्दी बता के थे? बता बाप रे बाप हमर बेटा के कथी केला हो केना बाल बच्चा लोग हम छत पर लोग सुतता है आय गर्मी के मौसम है बोल बोल हमर ये तो छतों पर से बच्चा के चोरा के भाग भैया एक में कुछ ई कहे कहे कुछ कहे। बस शांत रहो। बोल बोल की बोले हां नहीं कुछ तोरा नहीं कुछ नहीं कुछ फेंक देबो। हां फेंक देबो। नहीं कुछ अच्छा से पूछे दे अच्छा से तोरा के देलको रुपया पैसा जे तू ओहि बच्चा के चोरा के किरनी निकाल के भेजे छी हां से के पहिले भेजल को? हां के बता। भेजल को? बताबै छी के भेजे? बताबै छी बता ना तो देखी मार बोला थी मुंह काट के फुला दे। आ जल्दी देखै छी हमर देखै छी देख ले। हाथ कत्ता से मारि देबो हम बता। हमर एगो बॉस छै ने के बस हो ओ पाकिस्तान से ओकरा पाकिस्तान विदेश से? विदेश से ओकरा आदेश एलै हन। अच्छा विदेश से महीना कम से कम 1000 बच्चा के क्लिनिक देला। 1000 बच्चा के? कितने आदमी छा? कितने आदमी एला हन यहाँ पर हमरा बिहार में? कितने आदमी एला हन से बता। कितने आदमी एला हन से बता। आ जल्दी बात बता के कितने के ग्रुप होते हैं? चुपचाप यहाँ खड़ा क्या रह। आदमी के ग्रुप हो बता। ए बोल जल्दी बोल बताबै छी बताबै छी। बता जल्दी बता जाने देबो आइ। ज्यादा नहीं छी बस। है भाग भागिए रहे जा देखी भाग बे। फुला देबो उधर कहाँ जाइ छी चोरा देता साथ में रह यहाँ चल जा। नहीं छी बताबै छी बोल। बताबै छी बता बताबै छी बोल। बताबै छी ने सब हम कते आदमी आगे कहाँ जाइ छै नीचे बाप रे बाप बताबै छी मार। बता जल्दी बता बता जल्दी बता जल्दी बता भागला तो देख के रख देब। ढा झरबा की बतवा सकत बा हमें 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 बोल बोल। 50 आदमी के गैंग छी। गिरोह के नाम बोल, गिरोह के नाम। 50 आदमी वो कहाँ कहाँ पे है? और आदमी तू तो हियाँ बता, और आदमी कहाँ कहाँ पे है? अरे हमरा गांव में क्या आदमी एला हन? हमरा गांव में क्या आदमी एला हन से बता। 3 गो। 3 गो। 3 गो। और 2 गो कहाँ है? 2 गो कहाँ है से बता। एगो छै पिपही, एगो ढोलक, हाँ एगो हारमोनिया। अरे वो पिपी ढोलक हारमोनिया मत अभी बता हम ना। बतावे लगबो, वो ओकर नाम दू गो बता, जे नाम है बता, बच्चा नाम। चोर, नाम। और कतऽ घूमै है? नाम बता। ना, हाथ जोड़ दियो, अब हमरा छोड़ दियो। जल्दी बाज पहिले तब जाके छोड़बो। काम वहाँ पर आएगा पुलिस स्टेशन में तोरा। हाँ। हाँ, ये हाँ, नहीं सुनो तोरा। ओहि के अलावा तो कोनो उपाये नहीं। झोड़ा भैया, एक मिनट, एक मिनट, ए, ए, थाना के फोन लगा दे, थाना के फोन लगा दे। अब सुनो ना, सुनो ना। पहले फोटो खींच, फोटो खींच पहले। नहीं, नहीं। हो गेलै। लगा, फोन लगा बाबू। भौजी, हाँ, आराम रुक जाओ। करू अहाँ। जा भैया, आराम करा। दऽ दै छियै एकरा थाना छोड़ पे। दियो ना, छोड़ दियो। आ बड़ा बाबू तू व्हाट्सएप भेज दी फोटो। हाँ, भेज दे। हेलो। हाँ, हेलो। बताओ, एकरा की प्रणाम कयल सर। जाय? एकरा जी, थाना प्रणाम, जेल बोल भेजल रहे हैं। जाय। अरे भैया, शांत रहिए, शांत रहो ना। जी, बोलिए। थाना पर से बोलते सर। जी। सर, हमारा गांव में ढोराईपुर में एगो बच्चा चोरनी के हम सब पकड़ ली हन। अच्छा। हाँ, अब भी तुरंत से। अच्छा। हमार भतीजा के उठा के लगे भागल जाय छा, घर तो बचली हन। ओ। हाँ। ढोरबा भैया के बेटा के। आ ढोरबा भैया के बेटा के। हाँ। ऐसा करिए, उसको थाना पर लेके आइए। थाना पर सर। हाँ। ठीक है, बोले है कि 3 गोरा छे एहि गांव में, एगो तो पकड़ेले हन। अच्छा, उसको थाना पर लेके आइए आप। ठीक है सर, आबै छी लके। अब नहीं, नहीं थाना पर। अब एकरा थाना पर ले जाके देखी ना की करै छी अब जे। चलना पहिले। थाना पर पहुंचना होइ छौ। थाना पर। चलू ए मौसा जी, चलू। चल। घर में जा केवाड़ी लगा ली है। चल, चल। बाप रे बाप। अहिना बच्चा सुता।